कते चैट करबै, एक बेर फोने करिके बाते करि लै छी। हेलो, सुनू ने, कहै छी आइ तऽ वैलेंटाइन डे छियै ने, आइ तऽ सही मौका छै ने प्रपोज करैके। अहाँ आइयौ ने, भेटू ने एक बेर। ए ए अहाँ तऽ जान छी हमर, की बात करै छी, सहीमे कहै छी। के कहलक यौ बियाह शादी की? अहाँ कतऽ पैसा करै छियै बियाह शादीके? अखन तऽ भरखर की कहै छै हम अथिये भेलियै यऽ, 17-18 साल उमर भेलैए आ बियाह दू दू टा करबै, की बात करै छियै अहाँ? देखियौ, अगर यदि विश्वास नहि यऽ तऽ छोड़ि दियौ, बुझलियै ने गप। नहि तऽ सच्चा प्रेम यदि करै छियै तऽ अहाँ ओहि टाइमपर आबि जेबै, हम अहाँके प्रपोज करब। आबै छियै? लिअ तऽ ओके, बाय बाय। लिअ यौ। जल्दी जल्दी चाउर ताउर फटकि लै छै, खाना बना लेबै। कतऽ गेलै? शायद ऊपरमे छै। आबै छै, कहै छै चलू घुमै लए, की कहै छै? दिल में बसलो यहाँ, धड़कन में बसे बोगे। ई कथी छियै? ये बाप रे बाप, दिल में बसलो। काम करै छै तऽ अपन काम कर, बुझलियै ने गप। बड़ा खुश नजर आबि रहल छै, की बात बड़ा खुश नजर आबि रहल छै। हम खुश छियै, अहाँके कथी चलो ने, अहाँ अपन काम करू। उंगली देखा कल बात करै छियै। ए कहलू की ने, सुनू ने। की सुनू ने? जात जात कतौ जात कला टोकू ने हमरा। आय, कतौ जाइ छियै से? जाइ छियै ने से सब चीज अहाँके बतेनाइ जरूरी छै? बरखा सब दिन हमरा से पहिले प्लान बनेने रहै छै। कहलू की एने, सुनू ने। की? कहलू चलू ने, जाइ छियै घुमै लए कतौ आइ। चलू ने तऽ ओतऽ छुट्टी नहि छै हमरा घुमै लए, चलू ने छुट्टी। जो दोसरे मौगी थोड़ी के घुमाइया। की बाजलियै? नहि किछो, हम बुझै छियै, जो ने। कतऽ कहाँ से चलू आपके ने। कपार में बांधि देल। चलू ने, फेर बाजै छियै? चुपचाप काम करू अहाँ अपन। आइ नहि था, कोन दिन छियै आइ? कोनो दिन छै, अहाँके ओहिसँ मतलब यऽ? यो आइ प्रेम दिवस छै, चलू ने। तऽ प्रेम दिवस छै तऽ प्रेम हेबे ने करतै। प्रेम दिवस छियै, फेर प्रेम करबै ककरो से अहाँ से? जो तोही करिया। जाइ छी, खाना बना लै छी। एतै फेर घुरि कऽ फेर कहबै लए जाइ छै कि नहि लए जाइ छै। जाइ छी, चल खाना बना लेबै। नहि जेतै ने तऽ चलि जेबै अकेले घुमै लए, तुरन्त आइ जेबै। एगो मौगी कोनो चीजके ठक ठेकान राखै छै, एकटा चीज ओना टाँगि दै छै, एकटा चीज ओना टाँगि दैत रहै छै। हमरा एकदम टाइम पर टाइम बीतल जा रहल छै। कोना गेलियै रे? ए मौगी से तऽ हम तंग भए गेलियै। हँ, ए कपड़ा लेने ने हमर। हैं? कथी कहै छियै? कपड़ा लेने ने हमर, कोट लेने ने। कोट? हाँ। गई मैग में कतऽ जाइ छियै यौ सूट बूट पहिन कऽ? हर वक्त टैं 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 टैं। शुभ शुभ काम टोकरे जरूरी रहै छै अहाँके से पहिले बोलू। हमर गप तऽ 24 घंटा तीत लागबे करैत रहैया अहाँके, कहै छै ने। ठीक है, तऽ बुझै छी कतऽ जाइ छियै? फेर पूछि देलकै कतऽ जाइ छियै। कोन काम से जाइ छियै सेहो तऽ पूछि सकै छियै ने? अहाँ हमर मालिक छियै, हमर गार्जियन छियै अहाँ छियै? जतने के ओतने करू ने। फिटिर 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 करे लिया आबै छै। कोन जमाना में लिया। केना झनकाय जकाँ अथी करैत रहै छै हर वक्त। कथी हर वक्त? जब कोनो शुभ काम में हम जाय लए चाहैत रहै छियै। शुभ काम? तऽ पार्टी ऑफिस से फोन आयल, पार्टी में जाय पड़तै अखन। ए पार्टी ऑफिस से फोन आयल छल? तऽ हाँ, ठीके छै। कच जाउ कच जाउ। कच कच करैत रहै छै। जा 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 जा। जाउ तऽ सवेरे चलि आयब, जेबै घुमै लए, बुझलियै ने? हे देखी, बाप रे, कोन हैंडसम बनि कऽ जाइ छै पार्टी ऑफिस। आ एते दिन तक तऽ नहि पार्टी ऑफिस एना हैंडसम बनि कऽ जाइ छलियै। ए कपार पर बैठबै अहाँ? हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझाइ छै। ठीके छै, जाउ। कपार पर बैठबै की? मूल चीज तऽ बिसरिए गेलियै, मने मोगी चलि गेलै ओना तऽ पटास नहि लगाबै। कथी लए धरफड़ करै छियै? रहू ने यौ, तेरी आबि। एना एबै? बहुत देरसँ खड़ा भेल छियै अहाँ, कते देरसँ वेट करि रहल छियै, नहि आबै छै। कहू तऽ, एते देर रुकेबै तब ने एतै? आउ ने, कभी एबै? लऽ आउ। नहि बुझै छियै, घरमे बहुत टेंशन रहै छै निकलैमे। लिअ लिअ, राखू, आबि गेलियै। हँ, आबि गेलियै। की छै यौ? आइ नहि बुझै छियै, कनि लेवलमे जाउ ने, तरीके मिल नहि रहल छै तऽ। हेलो my darling, चलू ना, चलू ने पहाड़के तऽ एकदम मीठा मीठा बात करबै। आब तऽ जिंदगी भरके बात रहलै ने, आब तऽ जिंदगी भर बात करबै। चलू एकदम अहाँ जे छै ने, बुझलियै ने, एको रत्ती कोनो टेंशन नहि लिअ, बुझलियै गप। अहाँ कब तक कात कात रहै छियै? कतऽ यौ ने, बैसू एतऽ। की कहै लए सोचै छलियै, कहू तऽ। कहलहुँ हम अहाँ प्रेम करै छियै ने, एहिमे तऽ कोनो दुइ मतके गप नहि छै। नहि। तब अहाँ किया, अहाँके ओ एते चेहरा उदास रहैए? आँय, किछो टेंशन यऽ अहाँके? नहि, कुछो के टेंशन नहि। केना बैसल छै? बढ़िआँसँ बैसू ने यौ। बढ़िएसँ बैसल छी। कहू ने, कहू ने, की कहै लए चाहै छलियै, कहू। कहलहुँ कि उएह गप जे हम अहाँसँ प्रेम करै छी, हम अपना दुनू गोटा शादियो करबै, बुझलियै ने। हँ, अहाँके शादी भेल यऽ? नहि भेल यऽ? हमर शादी भेल रहितै तऽ अहाँसँ प्रेम करितहुँ हम? अहाँके बहुत एज लगैए, शादी तऽ भेल चाहिए। बहुते एज केना लागै छै यौ? नहि भेल यऽ सचमे? सचमे कहै छी तऽ। हमरा विश्वास नहि लगैए शादी नहि। आब अहाँके विश्वास दिएके लागि की करऽ पड़तै? पहाड़ खोदिए हम? नहि करऽ पड़तै पहाड़। तऽ तब विश्वास, प्रेम जे होइ छै से विश्वासे बनै छै। कतऽ गेलै, नहि गेलै, किया नहि गेलियै भाभी? घुमै लए? हँ भाभी, चलू ने, चलू ने, एक गोरा अहाँके आइ भेटबै छी हम। एक गोरा सँ? हँ, चलू। ककरा से भेटबै छी? चलू ने, हम ओहिठिना जेबै तब ने, एहिठिना सब किछु घरेमे पूछि लियौ अहाँ। चलू। चलू। दै छी हमरा चलू आइ। ने, हम अहाँके लए जाइ छी ने। सुनू ने, हँ। हम अपन गर्लफ्रेंड से भेटबै लए जाइ छी अहाँके, बुझलियै ने? गर्लफ्रेंड से? हँ, अहाँके देवरानी से। देखै छियै, गुलाब फूल हम दिल मे राखि के लए जाइ छियै। दिल मे? चलू, चलू, चलू। आ वैलेंटाइन डे छियै ने। हँ। देबै, देखियौ कते नीक छै ने। हँ। बेसी बोलबो नहि करै छै ककरो से, बुझलियै ने? हँ। ककरो से नहि बोलत बेसी, चुपे चाप, दोसर छोड़ा मुंठा दिस ताकबो नहि करै छै। हमरा बाप रे, बहुते ओते चाहै नीक छै। यऽ। हँ, हमरा ओकरा पर तऽ हमरा दिल फिदा छै पूरा। ले चलू। चलू, अहाँके देखै छियै देखा आइ दे, केहन अहूँ छै। खुश भए जेबै भौजी आइ। बाप तते रे नीक बाप। छै। हमरो से नीक हैत ने? अहाँ की छै ओकरा गाड़ी ले मे चलू। आरो ले तोरी। चलू, हम ओकरा से कम्प्रोमाइज नहि करू अहाँ अपन। बाप रे बाप, लागै छै कि धरती चीर के देखबै निकलल हम तऽ हेतै। कहै छी, अहाँ देखबै ने तऽ ओहिठिना खसि न जाइए अहाँ। ले तते चलू, नीक छै। देखै छी कोना चौक खसै छै छी। पूरा। बाप रे, चौक छै हमरा पूरा। एते चाहै छै ने से बाते छोड़ि दियौ। बड़ चाहैए। कतऽ से आनलियै गुलाब फूल थाय? कतऽ से? राजविराज से कीन कऽ। ए ओहि प्राइवेट ये पर्सनल ओकरे खातिर कोनो गेल रहियै। गिफ्टो ले लेतियै। गिफ्ट, एहिसँ बड़का गिफ्ट हम छियै? एतेटा बड़का गिफ्ट ओकरा लिए अहाँ खुश छै की की कहब, बुझलियै ने भौजी, कते नीक छै ने से बाते छोड़ि यौ दियौ। हमरा तऽ बहुते टांग दुखबऽ लागल, आब मन चलै के मन नहि है करै। कहना तऽ रहै एहिठिना भेटबै, आ देखी कतऽ छै नहि छै यार दिमाग। ए, चलू जल्दी। एहिठिना कहना रहै फेर घर अबै। जाय पड़तै। गे माय गे। की भेल? यौ। हँ। बुआ, देखू तऽ ई भैया छी ने, कोट तोट तऽ। हाँ यौ, ई भैया हे, छी। हमरा तऽ लगै छै तहिने बड़ा हिपा हप मे यऽ हाँ एकदम। हाँ, कोट ई तोट। भैया छी आ कोट पिन के निकलल एकटा छै। चलू। बड़ी सुंदर छौड़ियो के देखै हे, छी जाउ बैठल। ने। हे भैया छै सहिए मे, हे ककरो जे कुछो कहि देबै तऽ नहि मारतै ने। कहबै, आउ ने यौ। चिन्है नहि छै, भैया छै जेना। हे ककरो हेतै कोइ मारऽ तारऽ लगतै। मारतै केना तऽ? भैये जकाँ लगतै। राखै छै कतऽ एना हाथ बान्हि कऽ बैठल रहै छै बात। देखै छियै? ऐ, कथी करै छियै? ऐ, ई की छियै? की करै छी तू एतना? ये अहाँ कहने रहो ने घरेमे रहै लए। अहाँ हमरा जे जे कहबै से से के करबै। छै भैया गो? कथी? ई लबका भौजी। ए, लबका भौजी वाला ओ हमर छियै गो। अहाँ कहै छी हमरा शादिये नहि भेल यऽ से। हम ओकरे भेटै ले आयल रहियै। तू एकरे से भेटै लेल रे? ये अहाँके आओर कोइ नहि भेटल? हमरे भायके धोखा देले भेटल अहाँके? भौजी। हाँ। भौजी, आना नहि करू। शादी नहि भेल यऽ? आना नहि हेतै। भेलियै ने अहाँ? सुन ना, सुनो ना, सुनो ना भौजी। के करै अ, भौजी, छियै? हाँ। हम जे कहै छलहुँ जाइत कि काल गुलाब टोकि फूल देलकै देबै, हमरा। वैलेंटाइन डे छियै, जेबै यहाँ छोड़ी छियै। यहाँ छोड़ी छी। देखी कते एकटा संग दू दूटा। छूतहार कते छै से देखी, आ भैया के चालि चलन देखी। एना करू, एकरा बात पकड़ू। सुनो, में ने कर छी। सुनू ना। चल तू आइ बात। अहाँ कहै एकरा शादी नहि भेल यऽ? एकरा एना करू। अहूँ तऽ कहै छलियै हमरा प्यार नहि भेल छै ककरो से। अरे, हमरा कहाँ भेल छै? तऽ एकरा संग कथी कर छली? नहि कर छली प्यार तऽ? किछो करै छलै, ओकरा छोड़ि दियौ ने। कथी छोड़ देबो के तोर छोड़ देबो रे के तोर चलो तो घर में देखाबै देखी छी गौ बाबू, गौ बाबू कहै छै एकरा हम नहि चिन्है छियै गौ। नहि चिन्हैया केहन मन लागैया दुनू टा के यहाँ अथी के कला के जीवे गो। ए, हमर मर जाओ ना। मोबाइल मोबाइल हम देने रहियै अपन मोबाइल। एकरा की कर बुझली? हाँ। एहिना मुँह बेसी कहि ना। टका पैसा तोरा देने रहियै, आ, एकरे चुप। मोबाइल किने ला। अपना अपना कथी कर छी अपना? सुन न कहै छियौ। अपना की ए, हम तऽ वैलेंटाइन डे मनबै लेल गेल रहियै। वैलेंटाइन डे वाला। घर में बहुत हो बहुत वैलेंटाइन डे करै छै, वैलेंटाइन छोड़ी डे। ले वैलेंटाइन डे। आ, सुनो ना, हमर बात सुनै छी पहिला। कथी? एकरा एकर सजा मिलबाक चाही ना। ककरा मिलबाक चाही? भैया का। चलू ना घर में देखाबै छी। घर में ना। हाँ। एहिठिना बेइज्जती करबै, छोड़ियो देखते। सुनू ए, कहै छी। छोड़ियो देखता, तोरा नहि देखता छोड़ियो। हमर तऽ कुमार आदमी छै, हमरा देखते तऽ कुमार देखते। छियै, कुमार हाँ। छियै। ओकरा कोइ ना बेसी गुँ छै। हाँ। तऽ एहिठिना लए चलू ओकरा, गुँ सौंसे जे कोट जे लगेने छै, हाँ। ओहिमे ओकरा माखन लगेबै, माखन साटबै एखन। चल ना तू। पकड़ ओकरा। चल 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 पकड़। चल चल। एहिठिना गुँ छै बेसी। चल तोरा इधर चल। एहिठिना बेसी। नहीं जो तू जो जो एहिठिना बेसी छै रौ। चल। जाहि रे तो, तक। हाँ। धै, बाबरी। नहीं जो नहीं आधी से बिसरिया। ऐया करो मार। बिसरिया नहीं। एकरा गुलाब लए के आयल चल रही, तू गुलाब। घर या। एकरा गुलाब देबै हम। हाँ, तू घर आइ छोड़ दियो, दे दियो, चलो। आबऽ दे अंगना। भाग ले यो एबे कर। देखा दै जेते छौ। कतऽ? चल ने, जेतै कतऽ? हाँ। करा तऽ पिठियौटा के मोइल छोड़ा देबै। बाबू के रे उल्टा बान बन के पिटबेबै एकरा। पिटबेबे करबै की? चुगला। देखै छौ ना? अपन घर वाली अते नीक छै। हाँ, तब एते दोसर नीक छियै। दोसर चल ना, दुनू टाका आइ देखेबो। हमरा कथी? चल ना देखेबो। अते नीक घर वाली तब दोसर छोड़ी मगर ट्वाइ ट्वाइ करै लए जाइ छै ओहिठिना। हाँ, चाय चाय खाला। करै छै दुनू टा भाग के, वएह करतू छै। खाला। एकरा छोड़ी पछाड़ी मरै छै। हमरा की था, अते तऽ धोखेबाज ककरा था? तऽ निकलतै। ककरा? अते ओकरा खातिर कते प्यार से हम हाँ। गुलाब के फूल लाबने। लाओ आब हमरा ई दे। गुलाब के फूल के तऽ हेना कर देलकै, हेना कर देलकै। बंद नहीं करलक। चलू। हमर जिंदगी बर्बाद हो गेलै केहन चलते।